रसीली, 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 हम नहीं बुझे छलियै अहाँ हमरा से एते प्रेम करै छी। जब अहाँ हमरा से प्यारे नहीं करै छी तऽ हमरा कैला बचैली? हम नहीं जिए चाहै छी एहन जिंदगी से, नीक हम नहीं जीवे। हमरा कैला बचैली? एहन बात नहीं बाजू। हम अहाँके कुछो नहीं होई देब, हम कुछो नहीं होई देब। आगौ ना, हमरा से प्यार करे जी ना गौ। लेकिन लेकिन ई समाज नहीं, हमरा दुनिया के परवाह नहीं है। हमरा अहाँ के लागी जे करे पड़तै, जेना के के दुनिया से लड़े पड़तै, हम लड़बै। खाली अहाँ हमर साथ रहू ना। ठीक है, ठीक है, लेकिन वादा करू, आइ दिन के बाद अहाँ एहन कोनो हरकत नहीं करबै जैसे अहाँके नुकसान पहुँचे। हमरा से वादा करू। नहीं करब, लेकिन अहाँ ओहन मोहन बात बजै छी, हमर मन में दुख नहीं लगे है। एक तऽ हम अहाँके ओते नीक अपन जीवन साथी मान छी, तब अहाँ हमरा एहन एहन बात कहै छी, कते दुख लगैत होतै। हम आइ के बाद हम कहियो नहीं कहब, हम कहियो नहीं कहब। आ चलू। ये ले जाए के? हाँ हाँ हाँ, ले जाओ, जल्दी से कुटा के लाओ। वही तो धरे के। हाँ, वही तो धरे के। ओकरो धऽ दै छी रे। अरे बाप रे, की करू नहीं करू, बड परेशानी है किसानी में। कुछ बाते न बुझाइत रहैया। आ छौड़ा सब कहाँ अबैत रहै छै? हमरे सब पर सब छोड़ छाड़ देने है। कथी करियै? बाबूके कहियै कि नहि कहियै से सोचै छियै। एक बेर बात करऽ पड़तै। जाले तक घरमे बात नहि करबै ता तक केना बात आगाँ बढ़तै? बाबूके साथ तऽ हमरा चाही। जब हम एते बड़का निर्णय लेबै अपना जिन्दगीमे तऽ घरके आदमीके साथ नहि चाही। जाइ छी एक बेर बात करऽ। बाबू। बौआ छा केने जाइ छा? ना, तोरे लए एलियो। कल भऽ गेल कि केना? उठा, उठा दियौ कुछो। तू कैला उठा देबा? पढ़ाई लिखाई निमन से करै छा नहीं? पढ़ाई उढ़ाई तऽ सब बढ़िया चली, बुझलह? हाँ। उहे बात है। बैठा एतन। परीक्षो आबऽ वाला है कभी दिन में तब। परीक्षा कहिया हसे? परीक्षा 10 दिन बाकी। 10 दिन बाकी है नहीं? कहली। काम से तोरा से थोड़ी होता, बुझलह नहीं? तू तो पढ़े लिखे वाला लड़का छा, भले पढ़े छा लिखे छा। हाँ। आई कहलियै। किसानी में थोड़ी तोरा लाबे के है हमरा, बुझलह? नहि, कहली बाबू, एगो बात करऽ के छल। आय, बात? कथी बात है से? पैसा कौड़ी के बात हो की? नहि, पैसा कौड़ी के तऽ नहि। कहलियो हाँ, उ हाँ। बात नहीं है। नहीं हो, उ न हाँ, फेकना के बेटी। हाँ हाँ। हाँ, आ ओ छौड़ा एगो है, दुनू गोटे आज उ पकड़ायल छलैया, बुझलह? अपन उ मुखिया जी नहीं है, पूर्णा प्रधान जी। हाँ। हाँ, तऽ ओकरा बान्ह के, उल्टा बान्ह, बुझलह, आ रहलैया खाम्हामे लटकैले दुनूके। तऽ हमहूँ गेल छलियै ओहि पंचायतीमे, तस न मार मारलैया ओकरा, बाते छोड़ू, बड़ हालत पंक्चर कऽ देलैया, बुझलह? आँय, कथी कहने छलियो बाबू? सब चोरी डकैती कहने छली कोनो? नहि, चोरी डकैती वाला नहि छलैया उ रे, लड़का लड़की भागा भगौल वाला छलैया। लड़का लड़की भागा भगौ? हाँ रे, भाग के दुनू शादी कऽ लेले है ने। दुनू अपन एक कारका के कास्ट है, सब अलग अलग कास्ट है उ सब। आँय, ई तऽ नीक बात तोरा बुझाइ छौ? ई गाँव समाज में भागा भगौल वाला रीति रिवाज आजकल के लड़की सब कथी बुझ गेल है रे? इज्जत के इज्जत न बुझैत है, समाज के समाज न बुझैत है, जथी मन होइत है जथिए करैत है। आँय रे, बड़का बड़का खानदान है रे, छोटका खानदान छोटके है, बड़का बड़के है, ऐसा कुछो ऊँच नीच बुझबे न करै छै आ सोझे भाग गेल। बौआ, आँय? ई बहुत बड़का बात है, बुझला नहीं? हमहूँ गेलियै पीठ पर 3-4 झापड़ मारलियै ओकरा। हम कहलियै एहन करे वाला कुकर्मी सबके साजा होय के चाही, साजा। मगर की करबौ, समाज में जितना लोग जेहन रहती ओहने करते नहीं। मगर हम कहै छियै बौआ एहन काम तू कहियो न करिया, न तऽ हमरा इज्जत तो पड़तै। तोरा पढ़बै छौ लिखबै छौ यही चलते, हाँ हाँ बुझला नहीं? पढ़ा नीक से आ नीक से संस्कार सीखा। हाँ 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 होते बाबू, तऽ हम जाइ छी, हमरा एगो काम याद पड़ि गेलै, ओ काम हम कऽ लै छी। तऽ जाइ छा? हाँ, हाँ। आ कहलियो कोनो नी बात कहै छला हमरा? नहीं नहीं नहीं, कोनो बात, भऽ गेल काम, आब घर ही बात करब। अच्छा जा जा, कहलियो जइया ठीक से, बुझला? हाँ हाँ। आ उ छौड़ा के कह दिया ओ घर में रहतई ठीक है। कथी कि हमर बेटा बड़ नीक है, बड़ संस्कारी। हम जथी कहैत रहै छी जथी बुझैत रहै छै, पढ़े लिखे में ठीके है। की करू, चलै छी धान है के उठाबे के, उठा देतियै। आइए अहाँ हमरा ओन्नी पहाड़ दिसन घुमबऽ कहिया लऽ जेबै? पहाड़ दिसन? हाँ। चलब की, 4-5 दिन रुकि जाओ हाँ आ तब चलब। नहीं, हम अभी ते जीबी। अरे अभी तक कैला, अभी तक देखो, अभी तक ये कते बढ़िया लगी, घूमऽ के एगो टाइम रही है। अहाँ तऽ कतुक नहि लऽ जाइत रहै छी यै। हाँ। अहाँ हमरा से बियाह करबै ने? जरूर करबै। हमर जे एग्जाम है ना, हाँ। हम दऽ दै छियै हाँ। आ तब अपना सब पहिने जाके कोर्ट मैरिज कऽ लेब। होते, कोनो बात नहीं। हमरा और कुछो नहीं चाहिए यहाँ से, कुछो नहीं, बस अहाँ के प्यार मंत्रे हमरा चाहिए। अरे हमरो तऽ अहाँके प्यार, अहाँके साथ चाही जीवन भर के लागे। हेतै। अच्छा एकटा बात कहू तऽ, आँय? अहाँ हमरा से कते प्यार करै छी, कते? कते? हाँ, कते? जते अहाँ कहियो सोचो नहीं सकै छी तते। के बेर एते? हाँ तऽ कथी, अहाँ से बस हम एकेटा चीज चाहै छी कि अहाँ हमर हरेक सुख दुख में साथ रहब। हम आब अहाँ से एकटा बात पूछू? हाँ, पूछू। अहाँ हमरा से कते प्यार करै छी? हम? हाँ? हम अहाँ जते नहि करै छी, लेकिन हम करै छी। गदी आप जाओ, छोड़ दे। हाँ तू मना करत रहे छी हमरा से उतना प्यार करे छी के। अरे यार, अहाँ हमर जान छी, तऽ हम अहाँ से ओते प्यार नहि करबै तऽ हम केकरा से करबै? तो यहाँ अभी तक कथी कहलिए कि हम अहाँ जते अहाँ कर छी ओते नहीं कर छी, किनका करे छी के मतलब? अच्छा एगो बात हमरा कहू तऽ, हम अहाँ से मजाको नहि कऽ सकै छियै? से आँय? तऽ है, अहाँ नहीं मजाक करू तऽ मजाक के करतै? तब अरे जे छी से अहाँ हमर अहीं छियै, अहाँ साथे मजाक नहि करबै? आँय, कनिका अहाँके एना धकेल के गिरबै नहि, एना हम अहाँके गुदगुदी नहि लगेबै तऽ केकरा करबै? अरे ई परेशान नहि है, ई प्यार है। अहाँ और तऽ मम्मा परेशान करत रहे छी, खाली एनी ओनी करत रहे छी के। अच्छा एगो बात हमरा कहू तऽ, अहाँ जे ई घड़ी लगेने छियै, घड़ी हटा के जे हाथमे माँके मेहंदी लगा देबै तऽ केहन लगतै? गे मागी यै, हमरा न सबसे पसंद है मेहंदी, आ सब में मेहंदी पर हम जाइ छी आब अहाँके नाम लिखऽ लागी। लिखबै? तऽ लिखबै कैला नहि, हरेक चीज अहाँ हमर छी तऽ हम अहाँके नाम लिख सकेला डरेबै यौ। आ एगो बात हमरा कहू, शादीके बाद जे हमरा घरे अबै, हमरा घर के घर परिवार सबके सबके नीकसँ रखबै ने? हाँ गे दैया, हम चाहै छी कि हम अपना ससुरा में एते नीक से रही, सब कोई मिल कर रही। मैगी हमर एगो साथी छलियै, कते नीक मिल कर रहै छलै अपना दियादनी जरे, अपना साउस जरे, अपना ननद जरे। हमहूँ जे मिल के रहबै तऽ कते नीक लगती ने। सारके चारिए डंटा जे देलियै, सब मन शान्त भऽ गेलैए। ई ई सब गाँवके बदनाम कऽ कऽ धऽ देलकै। आँय, अपना जातिमे ओकरा लड़की नहि छलैए से दोसर जातिमे लड़कीके बियाह कऽ कऽ लेलकैए आ ओहोमे भागि कऽ। एना कऽ तऽ गाँव बदनाम भऽ जेतै। आँय, एहन एहन कई दिन राति है तोरी भला। हँ, ई तऽ भदैया के बेटा है आ ई बुझाइया मालिक के बेटी जकाँ। ई भदैया के बेटा आ ई मालिक के बेटी, बाप रे बाप, तऽ मालिको के नाक कटा देतै। जाइ छी हम पहिले मालिके के कहै लए।